था जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ मैं, ऐसा हीरो हूँ जिसे मैं प्यार करता हूँ। एक ऐसा लड़की था जिसे मैं प्यार करता था। रो तोड़ी के हाँ कोबी के क्या तोड़ दे रहे रो रो बही के जरे से काट ले रहे के रो और अखनी फोड़ लो न है रो तोड़ी के बच्चे है खींचे है आ तावे बच्चे में हमर कोबी के क्या काट लेल के मार दल के हो जकरा हाथ में लकवा टुनकी नहीं धरते आय निर्लज निर्लज पति सब कहे के नहीं देखी त हमर काचे कोबी के काट दल के अखनी एते एते फोड़ती त खेत भरि पेट आय लाज शरम एकोटा के है नहीं जाहे है नहीं जाहे। बाप एते मेहनत से कोबी रोपलिए कोबी रोपलिए आ चकरा केना के काटि देलकै दिमाग खराब कर है। गाय ठकुआ भैया कथी करै छी? गाय देखी न कथी करै छियै यहाँ एलियै खेत रो तोरी बही के रो सरवा सब जे तो और देखी त गई हमर कोबी के केना केना गई देखी त गई एखनी खाइ आइ के थाने छ कोन दिन छै से कोन दिन छियै गई दिन से हमरा कोन मतलब कोन दिन छै आइ सोम छियै कोन दिन छियै हमरा नहि सिखा हमहूँ दिन पर छी रवि सोम मंगल बुध बृहस्पति हुक्कर शुक्र की हुक्कर शुक्र गए है हुक्कर खाइ छी के शुक्र शुक्र खाइ छी गे खेलिए आइ आइ के कोन दिन छी से थाने छ तोरा तोरा हां गई हां के था छै की त कथि दिन छै कहता आइ आइ हुक्कर छियै हुक्कर सुकर से गोली मार न आइ के हम ता खेलिए खेलही त कथि खेलही गे भात की दाल मुरही के लाई खेलिए चूड़ा के लाई खेलिए तिलवा लाडू खेलिए आइ तकर मतलब आइ पाबनि छियै गे त तोरा हमरा भिनसारे नहि कहऽ पड़े है आइ तू भिनसारे भिनसारे आबै छै त बारी में त हम कत कहबो त हम खेलिए से घरे रो तोरी के गई सब साल फन हम सब से अगाड़ी खाइ छली आ इमरी हम पछुआ गेलियै जाले लोक खाइ छलै तले हम खा के हेक दै छलियै आइ हमही पछुआ गेलियै गे दिमाग खराब तोरा पहिले से कहती त कते नीक हेतै पगला ठीबी कहै के नहि तू भर के आबै छै बारी तोरा के कहतो है त बारी नहि देखबे त देखियौ कोबी धोबी काटि ले है आइ एक दिन कोई कोबी देखै छै रे हमर ला राखि देली कि नहि के कथी सब खा लेन छियो एकटा एकटा राखि देन छियो तो एकेटा गई तू खेबी चारि चारिटा भरि भरि पेट हम एकेटा खेबै छौरी एना ठीक नहि हेतौ एना करबी तोरा खाइ ले तू आब छै बारी में दिय बारी में से पहिले लोक के खाइ ले पड़ै छै की तू खेलही ने चारि पाँचटा हां खेबै हमरा तू एकटा राखि देने छी ने हां हम बाबू के हम देखेबै सब साल बाबू हमरा उठै छलै तऽ हमरा उठाइ छलै रे बौआ आइ पाबनि छियै तोर तिलवा लाड़ू खाइ है तो मुरही के लाड़ू खाइ है आ एमरी हमरा बाबू नहि उठेलकै देखने जाके ओकरा हम आब देखबै कथी से चटनी तोरे कहता हमरा एको चटनी नहीं कहता अरे बा बेटा छियै हम तऽ हमरा नहि कहतै तऽ दोसर के कहत जेतै गै कथी हम बेटी नहि छी से हां तऽ तू बेटी छी तू पढ़ाइ छी चलि जेबै दोसर घर से यहाँ अपने घर में रहबै जाइ छी हम बाबू के देखबै ला हटा जन के जो कथी करै छी जो पाबनि के दिन में सर सफाई नहीं करले रहे जकरा सब खाली घर में रहे बैठल कुछो काम नहीं धंधा खेत में कथी होइ छै नहि होइ छै थाहे नहि रहै छै ई हमरे पठे धो दिमाग खराब आगि लगबे पड़तै आब ई ने कते फोर भऽ गेल है गंदा गंदा कर देले एकरा सब थोड़ा सब के हल्ला करे है गो बाबू कथी वाला खाऊ के खेली ने तू गाओ खाऊ के खेली ने बेटा भूखले रहो रे रे कथी खेली रे खेली ने तू आय कथी खेलिए हम खाऊ के खेली ने पेट तोरा भरलौ ने बेटा मर जाओ जर जाओ तोरा कोनो चिंता नहीं बेटा मैं आई गो बाबू कथी खेलिए रो कथी खेलही तिलवा लाई खेलही मुरही के लाई खेलही कथी कहै छै लबा के लाई खेलही चूड़ा के लाई खेलही कथी खेलही दालि भात तरकारी खेलही रो तू तो सुतले छली तब ओ छोरी खा लेलको हमरो ने कहलको गो बाबू तो सब साल तो हमरा जगा दै छली पाबनि में रे बा जो तिलवा लाई खाए महतारी बनबै छौ त जो टटके टटके खा ले है गरम गरम या ईटा टूटी हमरा कला सुतले छोड़ देली गो बाबू गे रे ठकुआ हम तू सुतल छली ने त तू तू कथी कहै छली था हो हम लाई खा लेलिए लाई खा लेलिए तिलवा के लाई खेलिए तू लाई खेलही मुरही के खेलही चूड़ा के खेलही लावा के खेलही हम तो कहली खा लेने हेतै तो तोर मातार उ छोड़ के खिया देलको। उ छोड़ी के मैया खियलका त के खियतो? गौ बाबू हम त सपना आबै छलियौ त तू हमरा कहै छले बौआ रो लाई नै खेबही त हम सपना आबै छलियौ। हम कहलियै हां बाबू खेलियौ खेलियौ आ हम क्या नै गेलियै से सपना आबै। तू नै खेने छी रौ? कतऽ खेने छियै बाबू के सपना आबै छलियै हमे। रो हमहूँ नै खेने छियै रौ। हमर सपना अधूरा रहि जेतै बाबू रे। ले जो जो मैया के कहिगा जो। मैया के हम नै छोड़बै देखी न जे करबै से हम मैया के हम कहबै देखी। हमरो हमरो लाग राख दिया ने। हां ये केटा लाई छौ आधा काट के ले हाथ देबौ सौंसे मुंह में हमरे ढुक देतौ त तोहर मुंह में कथी ढुकतौ? ले माटि खा ले हम जाइ। रे एकेटा लाई छले रौ? हां कहतौ छोड़ी कता हो तो हम कत खेबै रौ? रे केसौर खा ले है बाबू ने त तल हुआ उ खाइ के खा ले है। घर में आग लगा दे बुझ राख छौरा सब खाली खाइए मने रहे। हमहूँ नै जाऊ घर जो काम खेते में रहबो हम। हट बाप रे बा तिलुआ पाबनि चलि गेलै कुछो नै बनाइने छियै। हमर दिया पुता और कहैत हेतै लोक के खाइत देखैत हेतै त ओकरो मन लागैत हेतै। ओ मैया गौ ओ मैया से बोलै छी गौ मैया खिया देली ने सबके? कथी खिया देलियै? कथी खिया देलही? लाई मुरही खिया देलही कथी खिया देलही? रौ पागल भए गेल छी रौ। हम पागल भेल छी कि तू पागल भेल छी? तू भेल छी पागल। लाई मुरही त बनाइने ने छियै हम कखनो खिया देबै आइ साँझ के बनाबे करबै। देखै छी ने खर ले त जहि से बनेबै। के पागल भए गेल छी रे? के कहलको तोरा ई बात रौ? गौ मैया साचे ने बनेने छी? नै बनाइने छियै त। ओ तोरी कतौ छोरी मतलब तकर मतलब हमरा ठेक लेलकै। हां छोरी ठोरा ठकने ह त ओहिना मजाक करने हम खा लेलियो सब। हां त या बाबुओ हमरा कहलकै से बाबुओ लगे सपनाइते हेतै। हमहूँ सपना में बाबू हमरा कथी कहै छलै सपना में बबुआ खेलही रौ लाई मुरही खेलही त हमहूँ सपना में कहै छलियै हां बाबू खेलिए खेलिए आ हमर मन त विपना में आ सपना देखै छलियै। ठीक भोरे भोरे उठ के कथी लाइया बनेबै नहीं अखन अखन जेबै भात सात पकाबै तब ने लाई बनेबै। ठीक है मैया गौ हमर सपना पूरा भ जेतै आब चल। सबसे पहिले हम ओहिया में चढ़ेने रहे आ हम वही से खेने जेबै। चल चल इस तरह हाल दे दो खाइ ले। ला बैठ के चल ला ला तोरा भाई लग हम या गौ चल चल मैया चल चल। हां बेटा छियै के कर तोरे बेटा छियै की केकरा बैठ देबो तोरा नै बैठ देबो त।